कखन एतै टेम्पू? हम जइबै, हमरा लेट भऽ रहल छै, कहीं एग्जाम नहि छूटि जाय हमरा। किछु समझ नहि आबि रहल छै। 2 घंटा 3 घंटासँ तऽ हम खड़ा छी, नहि एको गो बस गुजरै छै, नहि एको गो टेम्पू गुजरै छै। एग्जाम नहि रहतै तऽ घरो घुरि कऽ चलि जैतियै रहए, लेकिन एग्जाम वाली बात छै ने, घरो नहि जा सकै छी। मैडम। हाँ। की बात, केकर इंतजार करै छियै? बहुत देर से देखै छी अहाँ एतऽ पर वेट कऽ रहल छियै। हम एतऽ बस या टेम्पू के इंतजार कऽ रहल छी, हमरा कॉलेज जाइके छै ने। अच्छा। एग्जाम छै हमर। कहलहुँ कि चलू ने, हमहूँ कॉलेजे तरफ जाइ छियै, छोड़ि दै छी अहाँके। नहि नहि नहि, अहाँ जाउ, हम चलि अयबै। अयबे करतै टेम्पू, चाहे टेम्पू आबै चाहे बस आबै, किछु ने किछु तऽ अयबे करतै, चलि जेबै। देखू, ज्यादे जिद नहि करू। अहाँके बहुत देर से देखै छी, इंतजार करै छी। आइ शायद लागि रहल है कि आइ हड़ताल छै गाड़ी वाला के, कोई ऑटो वाला कोई गाड़ी वाला रास्ता से नहि गुजरतै, बुझलियै? ओनाहितो हम कॉलेजे तरफ जा रहल छी, अगर चाहे चलबै तऽ चलू, बैस के चलू, नहि तऽ एना नहि हैत जिद के आगे में अहाँके एग्जाम छूटि जाय। हड़ताल छै? हाँ, एकोटा गाड़ी देखै छी चलै छै, खाली मोटरसाइकिल के अलावा। समझ नहि आबि रहल छै। अगर हड़ताल छै ताहि दुआरे एको गो ने बस ने टेम्पू गुजरि रहल छै आइ, आओर एतऽ 2-3 घंटा हमरा भइयो गेलै खड़ा भेल, आओर एग्जाम हमर फाइनल छै। अगर एग्जाम छूटि जेतै तऽ हमर फिर जिन्दगी खराब भऽ जेतै। कोइ बात नहि, अगर ई उपकरि कऽ हमरा कहि रहल छै तऽ चलि जाइ छी। अरे, की सोचै छी? ठीक छै, तब हम कहि रहल छियै तऽ। ठीक छै, बैसू। चलू। आइ कोन पेपर के एग्जाम यऽ अहाँके? मैथ के? अच्छा, कहली दूर किया हटि के बैसल छियै? पास में सटि के बैठू ने। नहि, ओनाहिते कहली, कहीं गिर उड़ जायब, टंकी पर छी बैसल ने, तें दुआरे कहलहुँ। हाँ, तब और सब बताओ, सब ठीक छै? के सब यऽ अहाँके घरमे? अच्छा, पढ़े में मन उन लागे है कि नहीं? पढ़ैमे नहि मोन लागतै तऽ कथीमे मोन लागतै? हम घरके काम भी करै छियै आओर साथ साथ पढ़ाइ भी करै छियै। अच्छा, चलू, एनाहिते मन लगा के पढ़ाइ करू। पढ़ि लिख के कथी बनबै? सोचै छियै टीचरके तैयारी करबै। अच्छा, टीचर बनबै ने? हाँ। लिअ, आबि गेल अहाँके कॉलेज। जाउ, ठीक छै, फेर मिलब की। ठीक छै, बाय। शुरूमे तऽ हम नहि बैठै छलियै गाड़ीपर, लेकिन पता नहि गाड़ी पर बैठलाके बाद एक अलगे हमरा नशा चढ़ि गेलै। आ फिर जे कुछ भी छै, लेकिन लड़का मस्त छै, स्वभावके भी अच्छा छै आओर शकल अकल दोनो चीजसँ अच्छा छै। चाउर हमर सुखि गेलै, पसारलियै 4 दिन भऽ गेलै। आ से कहलियै कि मनसा के जे कनि पीसै लए दऽ आबै मशीन पर, आ से नहि, से नहि दऽ आबै छै। आ हर हरनट भऽ गेलै एकदमसँ सुखि कऽ। कते हम सुखेबै, कते सुखेबै? बुझाइए कि मनसा के कुछ कहै नहि पड़ै छै ने हमे, ताहि दुआरे ओना ओ करै छियै। आब हमरा कुछ कहैके पड़तै, ओना नहि सुधरतै। बबुआ नहि केरे फिरै छै। आँ हँ, भऽ गेल, आबि गेली? हाँ। तब ओने कहाँ जाइ छियै? आबि केनी गेली? जाइए घर है नहीं तऽ कतऽ जाइए? घर में पहिले एने सुनू बात कऽ, तकर की बाद बात? घर में जाए। की बात? ई चाउर के देखियौ तऽ। एनी। आइ 4 दिन भऽ गेलै। हँ, धो के देलियै सुखै लेल आ सुखि गेलै, आ मशीन पर जे पहिले दऽ आबै पिसबै लए, तऽ पिसबै लए नहा दऽ आबै छै। हमरा पास टाइम नहीं है अखन जे जेबै मशीन पर। हमरा आब एते नहीं रहि गेलै कि चाउर गहूम लऽ के जे मशीन पर पिसबै लए। तऽ हम जइबै आँय? खसुआ। तऽ तू कथी करतल छी भरि दिन घरमे बैस कऽ? इतना इतना जे पर छी तऽ तू कतऽ जाइ छी जुत्ता मोजा लगा कऽ, चश्मा लगा कऽ? बबुआ नहि करै छै, फुटानी करे, कमाने धमाइ छी। कतौ जाइ छै तोरा ऐसे मतलब हैं? मतलब तू घर के औरत छी, घर में रह, खाना पीना खो, आराम से पड़ल रह। हम कतऽ जाइ छै, नहि जाइ छै, की करै छै, नहि करै छै, ओकर टेंशन तू अपना दिमाग में नहीं केना लगो। नहि लेबै? तोहर बाप छै कि रोड पर से उठा कऽ थोड़बा ने छी? तऽ बहू छी तऽ बहू नहीं रह ना। हाँ, तऽ अपने के साथ फेरा कऽ के बियाह कऽ काने छी हम। ओ छौरी मग दोसरा नहि लागी, बुझली ना? जे दोसरा छौरी मग जे नहि लागी हम। देख, जाते माथे में माथा में हमरा टेंशन नहीं दे। अगर ज्यादा टेंशन देबी हाँ। फिर घर द्वार छोड़ देबो अपन रहिया के लेल। कहि देबो, टेंशन हमरा माथा में नहीं दे। घर द्वार तो नीक बात कहै छै तऽ तू घर द्वार छोड़ के आ तऽ हम रहबै अकेले। हम आ चोरी निकलि करै जेबै, बौआ नहि छियै? करै। चोरी करै जाइ छियै, डकैती करै जाइ छियै? तोहर तऽ सकल बता रहल छ, तू कतऽ जाइ छी, कतऽ से आबै छी। हाँ, हम जाइ छियै बौआनी करै लए, छड़ीबाजी जाइ छियै करै लए। चलबीही? जेबी साथे साथे तू? कोन ठीक छौ, कोन ठीक? कोन ठीक छै? ओनाहिते भुट्टी मौगी के खाली शक के बीमारी धेने रहो तोरा, ओनाहिते शक के बीमारी धर तू। सएह। एक दिन शक के बीमारी से तू मारल जेबा, तू देखी है। हम मारल जेबै कि तू खुद मारल जाबी? हाँ। तू खुद। हाँ, तऽ हम मारल जेबै, अपना जान से जेबै। हाँ। हमरा नहि डिस्टर्ब कर। खाना ला, निकाल के ला खाना, भूख डिस्टर्ब लागल। करै छियै जरा हमरा लग रखी ने चल, हम तऽ गेल से कऽ देबै। इतनी धरि गेलै है, तोरी स्कूल नहि एलै है। हमरा तऽ बड़का टेंशन होइत रहै। जर जमान काँच कुमार अनदिनियाल रहै छलै हँ, आ इहो बुढ़वा घरमे रहै छै, एको दाबि नहि घरमे। कतऽ गेलै, नहि गेलै, कोनो बातो जे बोलबै, कोनो बातो पुछबै, एको बेर घरमे ई बुढ़वा नहि रहै छै। हमरा घरमे टेंशन भए जाइए। की भेल? कथी लए बड़बड़ै छी? एक रत्ती अङ्गनामे नहि रहै छी तऽ देखै छी, जखन अबै छी अहाँ डाइनी जकाँ भकर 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 करैत रहै छी। से डाइन जकाँ नहि करै छै। छौड़ी जे गेलै स्कूल, सब लोग गाममे चलि एलै, लड़की एलै अखने धरि नहि एलै यऽ। कतऽ आयल छै? कते टाइम भेलै हँ? रौ बा, आन दिन तऽ चलि अबै छलै बौआ। की बात छै, एते टेंशन लेट केना किया नहि भऽ गेलै? हेतै? नहि नहि, टेंशनके तऽ बात छै। आन दिन तऽ हमरा तऽ भेल कि बौआ आबि गेल हेतै स्कूलसँ। आयल रहै छलै, आइ देखै छियै हमर सब चलि एलै, ओ नहि एलै, तऽ केना हमरा घरमे नहि हेतै टेंशन? रुकऽ तऽ, कने ओकरा सहेली सबके फोन करियै। करत एहि साथी सबके, कतऽ छै ई? हेलो सरिता, देख हँ, राखऽ बौआ। नहि नहि, बौआ दिया पूछै लए छलियै हँ। हँ, लेट भऽ गेलै ने, ताहि लऽ कऽ चिन्ता भऽ गेल। अच्छा, ठीक छै, ठीक छै। की भेलै? आगे सौंसे गाम के लोग चलि एलै है, विद्यार्थी सब, आ तोरा पेड़ामे कतऽ लसकि जाइ छी गोरा माछ जकाँ? गे माय, तोरा पता नहि छौ। आइ पता छौ जे हमर एग्जाम छुटि जेतै रहे। ने कोनो टेम्पू, ने कोनो बस। हम रोड पर खड़ा छलियै, लेकिन एगो नीक लड़का, संस्कारी लड़का जाइ छलै, ओ बेचारा हमरा कहलकै, अहाँ बैठू, हम अहाँके पहुँचा दै छी। आइ ने हड़ताल छै, कोइ बस गाड़ी नहि मिलत अहाँके। ताहि दुआरे कहैत रहै छियौ तोरा आ कि आधा एक घंटा पहिने निकलि जो घरसँ। बाबू, 3 घंटा ठाढ़ रही रोड पर, आइ हमर एग्जाम नहि होइते चल रहे। करबऽ की, गाड़ी घोड़ा वाला बात छियै ने। से बात नहि ने छै, कते चिन्ता भऽ जाइया, युग जमाना सही नहि छै। तोरा जे लेट आँय? भए जाइ छौ तऽ हमरा प्राण सुखऽ लगैया एतऽ। माय। कतऽ के लड़का छलै? कतऽ के लड़का छलै? पता नहि, कोइ राही मुसाफिर छलै। हाँ। जाइ छलै तऽ हमरा कहलकै जे अहाँके देखै छी बड़ी कालसँ एतऽ खड़ा, की बात छै? पुछलक, हम कहलियै तऽ कहलकै, चलू, हम छोड़ि दै छी। देखियौ, एखनो भला जमाना छै। हाँ। आँय? टेंशन नहि ले। जाहि चीजके तोरा सबके डर छौ ने, एहन हम किछु नहि करै छी, बुझलिही? चल बौआ, देखी हे, माय बाप छियौ, धिया पुता जखन सियान भऽ जाइ छै ने तऽ हमेशा चिन्ता लागल रहै छै। तोरो ई बात रखना चाही दिलमे जे हमरा टाइम अभर टाइम भए गेलै, बेर भए गेलै, घरमे माय बापके जीव उड़ैत हेतै छन छन। माय। कखने हम घर जेबै? सुन, सबके भाय छलै, बाप छलै, केकरो जीजा छलै, केकरो कोइ छलै, गाड़ी लऽ लऽ कऽ गेलै। हमरा पास केओ नहि छै। से पता तऽ छौ ने? नहि छौ बौआ। आँय? की करबह? लेट तऽ से तऽ कनि तोरा भऽ जाइ कुछो के छै। अच्छा अच्छा। सवारी नहि अच्छा, छै। छोड़, हमरा खाइ खाइ लए दे, हमरा खाइ लए भूख दे, लागल। खाइ लए दियौ। हमरा खाइ लए। खाइ लए दियौ। आहे ले, गोड़ हाथ धो, मुँह हाथ धो। की करबै? टेंशन भए जाइए। टेंशन तऽ भऽ जाइया आ एते एते जमाना दबाव दबाव बेटी पर देनाइयो ठीक बात नहि छै। युग जमाना नहि नीक छै। से तऽ छै, लेकिन हमरा अपना बेटी पर एकदम पूरा भरोसा अछि। हे, ठीक छै, हम जाइ छी ओकरा खाय लए दै हँ लए। हमरो दलान पर नहि ने आउ खाइ लए। दोस्त, ई की कह रहल हन? आय, अरे तू एक शादीशुदा छी, तोरा तऽ पहिले मालूम होए होइके चाही। आ उ लड़की से तू प्रेम करै छी, कते गलत करै छी। हाँ, कते गलत करै छी तू। एक साथ दूगो जिंदगी बर्बाद कर रहल हन मंगला। मनसुखा, हम शादीशुदा छियै, ई बात तू जनै छिही। ओ लड़की हमरा बारेमे तऽ नहि जाने है ने। ओ हमरा कुमार समझ के हमरा चाहै छै। हम ओकरा से प्यार करै छियै, ओ हमरा से प्यार करे है, आ ओहो लड़की कुमार है। तऽ अरे तोरा ने सोचबाके चाही दोस्त, जब उ नहीं जाने है, तोरा नहीं ई बात सोचबाके चाही कि अगर ओकरा पता चलतै तऽ ओकरा दिल पे की बीततै। दोस्त, ओकरा पता चल ही नहि देबै। बस केनाहितो कऽ के प्यारके झांसामे ओकरा पटा कऽ, ओकरासँ शादी कऽ कऽ आ सारा सम्पत्ति धन उन लऽ कऽ सीधे हमेशा हमेशाके लिए विदेश निकलि जेबै। केहन बात बाजि रहल, तोरा मालूम छौ केहन बात बाजि रहल हन? मनसुखा। देख मंगला दोस्त, दोस्ती नाते कहै छियौ, सुधरि जो, ई कदम गलत छै। मनसुखा, अगर तोरा हमरा ई काम में साथ दै के छौ तो ठीक छौ, देख। आ नहीं देबही तो तू अपना रास्ता हम हर अपना रास्ता बस। हर मोड़ देख मंगला, हर मोड़ पे तोरा हम साथ दिलियो हन, हर चीज में साथ दिलियो हन, सुख दुख में हर चीज में साथ दिलियो हन, मगर ई गलत चीज में तोरा हम साथ नहीं देबो, गलत चीज में देख। ठीक छौ तो तू जो, तू जो उ लड़की हमरा से आवे है मिले ला, फिर बाद में तोरा बुते कुछ बजा देतो, इससे पहले तू निकल जो से जो। मंगला जो तू अभियो सोच भौजी के की बिचते रहो। अरे कुछ नहीं होते, तू जो न एता से कैला दिमाग हमर खराब कर छा। हे भगवान, माथा तोरा खराब तू हमर केना नहीं हम कर। समझाओ, केना हम समझाओ, समझ से बाहर आ रहल हन। तोरा माथा में प्यार के भूत सवार भ गेलो हन, ई छोड़, हट नहीं कर मंगला, हट नहीं कर। मनसुखा तू नहीं तो हम घर के टेंशन से रही छियै, तू बाद में तू हमरा टेंशन नहीं दे, तू जो, तू जो एता से नहीं जो मानली तू बात। जो न ठीक, हम जाइ छियो, हमर बात नहीं मानली फिर दोस्त कह तो दै छौ। पछतेबा तू। फिर कह दै छै ई सब बात उ लड़की के पता नहीं चले के चाही, नहीं तो जहिया पता चल जेतो तो फिर हमरा कहिया तक दुनू गोटा छुपा के में रखबी मंगला, कहिया तक? तू जो। एक ना एक दिन तो पता चलबे करतो ओकरा। अरे तू जो न निकल न यहाँ से, माथा खराब करे लागे है, खाबो खाब दिमाग में हमरा टेंशन दे लागे है साला। कितने मुश्किल से उ लड़की के हम पटेली हन, ओकरा लाइन पर ले ली हन, लेकिन अखन तक नहीं ले, पता नहीं कतऽ रहि गेलै। कतऽ रहि गेलै, नहीं रहि गेलै। अरे हटा ना, ओह कत्ता से मधुमक्खी चलि एलै। मधुमक्खी तऽ अयबे करतै ना। सही बात, जता गुड़ रहते जता चीनी रहते त मधुमक्खी तऽ एबे अयबे करते। करतै। तब एते लेट किया कऽ देलियै? हम लेट नहीं केलियै, तऽ हम अहाँके पीछे से परेशान कर रहल छलियै। अच्छा हाँ कहली कि अहाँके मनमे पता नहीं की चलैत हत नहीं चलैत हत, लेकिन हमरा मनमे बहुत बात चलै छै। की चलै अहाँके मनमे, हमरा बता दिअ। हम सोचै छियै कि अहाँ से शादी कऽ लेतहुँ। अच्छा सच में? सच में, एहि दुआरे कि पहिली नजरमे जब हम अहाँके देखलहुँ ने, हाँ तभी अहाँके हम दिल दऽ बैठलहुँ। सच में? हाँ। झूठ नहीं बाजू। सही कहि रहल छी। दिल तऽ हम अहाँके दऽ देलहुँ रहए। अच्छा सच पूछू, अहाँके जखन पीछे में बैठ कर कंधा पकड़ली ना, तखनी हमरा अहाँ से प्यार हो गेल रहे। अच्छा, किया ने प्यार के दुनू आदमी शादी में बदलि दिए रिश्ता के। देखियौ, शादी केने कोई बड़ी बात नहीं छै, बुझलियै? कनि हम सोचै छी कि जे एक बार ई बात हम मम्मी पापा से शेयर करियै। अरे मम्मी पापा से कहियौ, चाहे जकरा कहैके तकरा अहाँ कहियौ, लेकिन हम चाहै छियै कि दुनू गोटा जे है हमेशा हमेशा के लिए शादी के बंधन में बन्हि जैतियै। एहि दुआरे कि हमरो उम्र भऽ गेल छै, हमहूँ काँच कुमार छी, अहूँ काँच कुमार छी, ताहिमे तऽ शादीमे कोइ बाधे नहि छै। हम अपना घरके अपना फैमिली से बात कऽ लेबै, गार्जियन से बात कऽ लेबै कि एना एना बात, एकटा लड़की छै, बहुत खूबसूरत छै, हसीन छै, जवान छै, एकरा से हम दिल जान से प्यार करै छियै, ओकरा बिना हम एक पल भी नहि रहि सकै छियै, जेकरा हम एहि दिल में बसा के रखने छियै। हाँ सुनू ना, की देखियौ, हम अदर लड़की के जैसे नहीं चाहै छी कि जे भागि पड़ा के बियाह के शादी करी ई करी उ करी, कियाकि माय बाप के हम एकलौती एगो बेटी छी की। हाँ तऽ हर शौक सपना चाहै छी कि जे हमर माय बाप के पूरा भऽ जाइके चाही हमरा लग। अरे कोई बात नहीं, अहाँ चाहै छी कि गार्जियने के साथ विवाह होय। हाँ सात फेरा लऽ के विवाह करू, बाराती साइज के बियाह करू, कोई बात नहीं, जे अहाँ चाहबै से हम करै लए तैयार छी। कियाकि देखियौ, शादी बियाह बार बार नहीं होइ छै, जीवन में एक बार होइ छै, और वो भी हम धूम धड़क्का से करऽ चाहै छियै, ताकि कोइ हमरा माय बाप के ई नहि कहै काल्हि के दिन कि जे तोहर बेटी चरित्रहीन छौ, एहन छौ ओहन छौ। बहुत तरह के आवाज उठै छै ने समाज में, ई चीज नहि उठबै लए चाहै छी। और हम चाहै छी शादी करी आ दुनू प्राणी बस अहूँके ससुरारिके सुख मिले, हमरो ससुरारिके सुख मिले की। हाँ एगो बात पूछ, बुरा नहि मानब? अरे बुरा किया मानबै, जब एते बात पूछि लेलियै तऽ एकटा बातमे कोन दिक्कत छै, जे अहाँके पूछैके है से पूछू। देखियौ, शादी तक जब बात चलि गेलै तऽ कुछ पूछैके तऽ अधिकार हमरो छै ने। हाँ तऽ कहू ने। हमरा बारेमे तऽ अहाँ सब कुछ जानि गेलियै, जानकारी लऽ लेलियै, पूछि भी लेलियै अहाँ, लेकिन अहाँके बारेमे हम अभी तक सच पूछू तऽ कुछ नहि जानै छी। अरे हमरा बारेमे कथी पुछबै, हमरा घरमे केओ नहि छै, हमर मम्मी पप्पा सब गुजरि गेलै, भाइमे हम अकेले छियै बस, आओर कोइ नहि छै। सच में? हाँ, और अखन तक कुमार छियै, कोइ हमरा पीछे छैयो नहि जे हमरा शादी बियाह करतै। अच्छा हाँ तऽ फिर अहाँके जिंदगी केना कटैया? बस ऐसे ही। घूमैत फिरैत रहली, अपने से खाना बनेली, अपने से खेली, बस के छै। आ जब अहाँ दुल्हन बनि के हमरा घरे जेबै तऽ अहाँ अपना हाथ से हमरा बना के खुआएब। देखू, अगर हम दुनू आदमी जो एक दूसरे अगर जोड़ीमे बनि जेबै ने, तऽ अहाँके दुनिआँके ओ हर खुशी हम देब जे आइ तक अहाँके जिन्दगीमे कमी यऽ। ठीक छै, लेकिन एक बातके हमरा डर रहैए हमेशा। कोन बातके? कभी हमरा साथ तऽ नहि छोड़बै अहाँ? अरे, केहन बात करै छी अहाँ? हम अहाँके साथ छोड़ि सकै छी? कहियो नहि। कियाकि देखियौ, आइ काल्हि देखै छियै ने, लड़का सबके प्यार केलक, शादी केलक, फिर किछे दिनके बाद देखै छियै दुनूमे नफरत पैदा भऽ जाइ छै, फिर दोसर शादी कऽ के लऽ आबै छै, तऽ ओहि लड़कीके तऽ जिन्दगी खराब भऽ जाइ छै ने। ताहि दुआरे हमरा धोखा तऽ कहियो नहि ने देबै अहाँ जिन्दगीमे? कहियो नहि धोखा देब। हमर हम कसम। औरो लड़कामे से नहि छी, अहाँके कसम खाइ छी। ठीक छै। ठीक छै, बातचीत सब होइते रहतै। आब चलू, चलै छी, तऽ कोइ देख लेतै तऽ फेर गड़बड़ा जेतै मामला। तऽ हम मम्मी पापा से ई बात पर चर्चा करबै की? ठीक छै, ठीक है, तऽ बाय बाय। कखनी धरि नहि एलै है ई? कते एकरा इन्तजारमे हम रहबै। काँच कुमार जर जमा जा स्कूल जाइ छै कि हमरा बड़का टेंशन भए जाइ। अखनी धरि नहि देखै छियै कोनो से बाहर आइ। की भेलौ माँ? कथी ले हरदम तू बड़बड़ाइत रहै छी? कथी के तोरा टेंशन पैसा रहै छै? टेंशन केना नहि रहतै ये, जकरा घरमे बेटी। आ बाबू कतऽ गेलो? बाबू हैया दरवाजा पर गेलो है ना। रुक, हम बाबू के बोलेने आबै छी। बाबू! जकरा घरमे जवान बेटी, ओकरा घरमे हर समय माय बापके टेंशन कपार पर। तो नहि जियऽ देबै हमरा? की भेल? आँय, कतऽ चलि जाइ छी तू? आँय, बुझै छी तू एकटा बेटी हमर छै। आँय, दिन दुनिया नीक नहि छै, हमेशा तोरा पर टेंशन लागल रहैया। गाम घरमे जाइ छी तऽ लोक हमरा जे छै से दोसरे बात कहैया, हँ, बेटीके बियाह कहिया करबह? बेटीके, बेटी हमर अछि आ चिन्ता लोकके लागल छै, आ केना नहि लगतै? सुनक, लोकके चिन्ता केना नहि लगतै? आँय? हमरा घरमे जवान बेटी छै, के कहतै जे बियाह नहि कर? सब कहतै बियाह कर बेटी के। तो सब दुनिया फालतू के टेंशन लऽ कऽ हरदम नहि बैठल कर। दुनिया के की छै? आँय, दुनिया हमरा खाय ला दै छै कि पढ़ै लिखै ला दै छै कि कपड़ा लत्ता दै? से बात नहि ने छै दाइ गे। अच्छा। बहुत बाबू, बात छै ने। सुन, मैं सुन, तोरा सबके शादी बियाह के टेंशन छै ने? हँ। रहतै नहि? आँय? वही बात करे ला तऽ आइ हम एलियै हम तोरा सबसे। तऽ बोल ने, की बोलै छी? बियाह करै ने। कहलियै बाबू। कुछो तऽ बजऽ दह ओकरो, तब ने बुझबै। कहलियै कि जे एगो लड़का छै जेकरा हम पसन्द करै छियै। बहुत नीक लड़का छै बाबू। ई की बजै छ तू? सही। के छै लड़का? कतऽ के लड़का छै? बाबू, ओ मंगलपुर के लड़का छै। मंगलपुर? हाँ। तोरा केना पता लागि गेलो मंगलपुर के लड़का छी? नहि, बाजऽ बाजऽ दियौ, हँ। हम ओहि लड़कासँ बातचीत केलियै हन, मिललियै हन। ओहो हमरा पसन्द करै छै आओर हमहूँ ओकरा पसन्द करै छियै बाबू। ओकरा केओ नहि छै घरमे, ने ओकरा माय छै, ने बाप छै, केओ नहि छै। लड़का अकेले छै भायमे। घर, धन सम्पत्ति सब किछु छै ओकरा पास। तऽ हम ई सोचलियै, जब तूँ सब हरदम शादी शादीके चर्चा करैत रहै छौ, तऽ हमरा ओहि लड़कासँ शादी करा दे बाबू। की, आब केना करबह? एम्हर। बहुत जुलुम के बात बोलि रहल छै। के छै, नहि छै, केहन छै? आब आँय? केहन घर छै, केहन लड़का छै, की छै, नहि छै, केना छै, नहि छै, की पता हमरा तऽ। दिन दुनिया नीक नहि छै। आँय, बुझियौ तऽ आइ हमरा पता चलल हँ जे ककरो संगे प्रेम करै छै। आँय? शायद हमरो सएह लगैया। अरे, एते दिन जे लेट होइ छलैया, आँय, तऽ कहीं ओहि लड़का सब तऽ नहि मिलै छलैया? हमरो शंका सएह लगै छल। एना सुन ने, एकरा साहेब बुटिया के सब बात खरियर के पूछऽ तऽ। एम्हर आ तऽ बौआ। देख बाबू, हर बाप अपन बेटीके आ बेटाके बियाह करै छै। हँ, ओकरा एकटा अरमान रहै छै, शौक रहै छै जे हम अपन बेटी बेटाके खूब धूमधामसँ बियाह करी। बौआ हम नहि चिन्है छियै के छै नहि छै। हँ, दिन दुनिया नीक नहि छै, बुझली? ताहि लऽ कऽ हमरा जे है से मोन नहि मानि रहल अछि। लेकिन तू कहै छह कि बड़ चिक्कन छै, तऽ बाबूके हम की कहबौ? हँ, आब तू पसन्द करै छी ओहि लड़काके आ कहै छी लड़का हमरा पसन्द करैए, लेकिन हमरा नहि जाने किया दिल घबरा रहल अछि। बाबू, एते घबराइके कोइ जरूरत नहि छै। जिन्दगीके फैसला लैके हमरा अधिकार छै, आओर हम आब बच्चा नहि रहि गेलियै बाबू, जवान भऽ गेलियै। हमरा पता छै एहन किछो नहि हेतै जे अहाँ सबके टेंशन यऽ ने, एहन किछु नहि हेतै। हम बहुत खुश रहबै ओकरा साथे, आओर हमरा बहुत खुश रहबै। हम बहुत के देखलियै, एकटा लड़का एहन होइ छै काल्हि खिन कोनो प्यार मोहब्बती कए कऽ आ काल्हि खिना पीबू फेकू गिलास फेक देलक तब तऽ हमर नाके कटा गेलै। डर हमरा ओही बात लऽ कऽ, ओकर बात के संख्या हमरा होइ छै, डर लगै छै। देखी माय, अगर ओ लड़का ओहन रहितै तऽ हम ओकरा शादीके लेल परेशान करितियै, जिक्र करितियै, लेकिन ओ लड़का खुद हमरा कहलकै जे हम चाहै छी जे एक दूसरेके साथ, यानी अभी जे दोस्ती छै ओहि दोस्तीके रिश्तेदारीमे बदलि दी। अगर ओ गलत रहिते रहै माय, तऽ किया हमरासँ शादी करैके विचार बनेते रहै? माय, बात मान बाबू, टेंशन नहि। हमरा तऽ लड़का गलत नहि छै, हमर बहुत दिल अच्छा साच नहि कहैए दया। ओ लड़का बहुत अच्छा छै। जिंदगी एकरा जियके छै। हँ। आ ई यदि एते दिन लऽ कऽ लड़काके देखलकै, ओकरासँ बात केलकै यऽ, सब कुछ केलकै यऽ, आँय, तऽ मानि कऽ चलऽ जे जिंदगी तऽ ई जीतै। आ मानि कऽ चलू जे आइ हम बियाह नहि करबै आ काल्हि भऽ कऽ ई भागिए कऽ बियाह कऽ लेतै तऽ आओर नाक कान कटि जायत। आँय, ताहि लऽ कऽ देख बाबू, हमरा तरफसँ कोनो दिक्कत नहि छौ। हँ, लेकिन तू नीक जकाँ लड़काके देख लेने छी ने, बात कऽ लेने छी ने? हँ बाबू। परखि लेने छी ने? हँ, हम परखि लेने छी, कोइ तरहके देखी बेटी, तू दिक्कत नहि छै अपन ओकरा। दिन अपना लागी सोचतौ, नहि तऽ अखनी तऽ माय बापके मनसँ हेतियै तऽ खूब ओ धूमधामसँ करतू। माय नहि नहि, धूमधामसँ तऽ एखनो हेतै। देखी, अगर हमरा अन्दर ओहन कोनो बात रहितै तऽ हम ओकरा साथे चोरी छुपी भागि सकै छली, मन्दिरमे जाकऽ कतहु बियाह कऽ सकै छली। तोरा सबके हम किया कहितियौ रे? हम नहि चाहै छियै जे हम कोनो एहन कदम उठाइए जाहिसँ हमरा माय बापके हानि हुए, हमरा माय बापके इज्जत पर पड़े। हम एहि दुआरे तोरा दुनू आदमी कहलियौ जे ताकि हम अपना लेल लड़का ढूँढि लेलियै, कतहु जाइके लड़का खोजैके जरूरत नहि छै। बस रहि गेलै आब रिश्ता फाइनल करैके दिन तारीख अथी करैके। जहिना तोरा सबके सपना छौ धूम धड़क्का, ओहिना धूम धड़क्कासँ हमरा बियाह होइके चाही। एम्हर केना करबह? देखियौ, आब धियापुता नहि रहलै, आँय, आ बेसी दबाव देबै आ भागिएके जे बियाह कऽ लेतै तऽ- कोन ठीक छै? आँय, तऽ आओर इज्जत प्रतिष्ठा पर खूब जायत ने। पड़ि जेतै। तऽ एहिसँ जे बढ़िआँ बोलू छै। काल्हि एहिसँ बढ़िआँ जे काल्हि सोचबह से आइए सोचि ले, वएह बढ़िआँ। अच्छा ठीक छै बाबू। हँ, फाइनल भऽ गेलै हम ने? राजी छी। सचमे? हँ, सच। मानि गेली माय? हँ। यानी मम्मी, हमरा ये उम्मीद रहे हमरा अपना माय से बाबू। आ बुझल जो है, देख, बाबू देखी। बाबू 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 बाबू, खुश भेली ने? देखी बेटा, तू खुश रह, तोरा हमर खुश खुशी करै ओही खातिर मे ने हम कहलियै। बुझलिही ने, तोरे खुशी में हमर खुशी, और के अछि हमरा? तू जते खुशी से रह, हँ, तते माय बाप के जे छै ने आत्मा जुड़ाइत रहै छै। बाबू बेटी, तू खुश रह ने तऽ हमरा खुशी है। छै। सुन, तू सब जब एते खुश छी तऽ ई खुशी हम मंगला के सुनै नहि आबै छै, मंगला कते खुश भऽ जेतै। अगे, गे, गे, खाना ना खावे ना। गए। देखियौ कते खुश छै से। खुशी से खानो टा नहि खाय लगलै। एना सुना ने, जैसे हमर बेटी खुश रहतै वएह कए देबै। चल, ठीक छै, ठीक। ई बात जे मंगला सुनतै तऽ कते खुश हेतै। जाइ छी खुशखबरी बता दै लए। सुनू, कहाँ जाइ छियै? हम हँ, हम जा रहल छी मंगल के भेंट करै लए। सुनू, हम काफी दिनसँ अहाँके एगो बात बताबै लए चाहै छली, मगर हमरा समय नहि भेटै छल कि अहाँसँ बात बताउ। हमरा कोन बात अहाँ बतायब? देखू, बात ई छै कि जकरासँ अहाँ प्रेम करै छियै, मंगला, ओ हमर दोस्त है ना। ई तऽ पता छै जे मंगला अहाँके दोस्त छै। हँ। लेकिन आखिर भेलै की? बात ई छै कि ओकरा अहाँ साथ छोड़ि दियौ। साथ छोड़ि दियौ? हँ। ई की अहाँके बाजि रहल भलाइके छियै? बात कह रहली हन हम। कोन भलाई केहन भलाई? देखू जे कुछ भी अहाँ कहऽ चाहै छी खुलि कऽ बताउ हमरा। बात ई छै कि ओ शादीशुदा छै। की? हाँ, अगर हमरा बात पे विश्वास नहि होइए तऽ चलू ओकरा अङ्गना, आ अङ्गना लऽ चलै छी आ ओकरा पत्नीसँ हम मिलबाबै छी, तब तऽ विश्वास हो जायत ने। देखू हम जानै छी अहाँ ओकर दोस्त छियै और हमरा दुनूके प्यारके बीचमे ने अहाँ काँटा बनऽ चाहै छी, अहाँके जलन होइत हैत, ताहि दुआरे अहाँ एहन बात बजै छी, समझि गेलियै? देखू हम नहि अहाँके प्यारमे काँटा बनै छी ना दीवार बनै छी, हम अहाँके सचेत करि रहली हन। एक साथ दू दू गो जिंदगी खराब होल छै, ताहि दुआरे हम कहै छी कि अहाँ ओकरा के छोड़ि दियौ, छोड़ि दियौ ओकरा। देखू ई बात अगर सच छै और हमरा इहो कहली जे ओकरा पत्नी छै, तऽ अहाँके साबित करऽ पड़त, तकर बादे हम मानब। हम अहाँके तऽ कहलहुँ कि चलू ओकरा आङ्गन हम दिखाबै छी, ओकरा पत्नी से मिलबाबै छी। ठीक छै चलू। तब तऽ विश्वास करबै ने। चलू, अगर अपना आँखि से हम देख लेबै सही में अगर ओ शादीशुदा हेतै तभिए टा हम विश्वास करब। ठीक छै चलू। भौजी, भौजी, भौजी। हाँ, की बात है मनसुखा बौआ? बैठू। की बात छै जे हमर आंगन में एलियै हँ? आइ मरा भौजी। कोनो काम छै की? हाँ। आ बोलू ना, कोई काम छै जे एलियै हँ? दोस्त हमरे है तो। दोस्त तऽ हम मिले के एलियै हन। अच्छा। कहली मंगल जी अहाँके के छी देवर? है देवर किया रहतै, हमर दुल्हा छै। की दुल्हा छी अहाँके? हाँ। ओ my God, यानी कि मनसुखा सही कहि रहल छै जे शादीशुदा लड़का भऽ कऽ और ई अपना प्यार के जाल में हमरा फंसा कऽ और हमरा से जहाँ तक शादी केला के बाद एक नहीं दू दू गो जिंदगी खराब करऽ चाहै छै। कोई बात नहीं, कोई बात नहीं, छोड़बै नहीं एकरा, कोई बात नहीं। कोनो बात छलै की? नहीं नहीं, रास्ता से हम जाइ बस छलियै भौजी। ने, हाँ। तऽ जान पहचान आदमी छथिन, हाँ, हाँ। तऽ कहलियै मंगल भैया छथिन कि नहि छथिन, कनि भेंट कर लियै। अच्छा कोई बात नहीं छै, तऽ अहाँ सब बैठो ना, नाश्ता आर कऽ कऽ। नहि नहि नहि, भऽ गेलै। अहाँ कते प्यारी छी, कते सुंदर छी, अहाँ से मिलकऽ बहुत खुशी लागल हमरा। फिर दोसर दिन हम आयब। अच्छा ठीक छै, आब तऽ। ठीक है तऽ चलू। साँझ में अबै छी। हाँ, ठीक हमरा छै, रास्ता जाउ। धरा दियौ, चलू। जाउ अहाँ सब। आखिर बात की छलै जे हमरा अंगना में मनसुखा बौआ कहियो ने आबै छलै, आइ मनसुखा बौआ लड़की के लऽ कऽ एलै हँ। कोई बात जरूर छै, कोई दालि में काला छै जरूर, ताहि दुआरे हमरा अंगना में एला खोजते एलै हँ। अच्छा कोई बात नहीं छै, आइ नहि काल्हि तऽ हमरा भंडा खुलबे करतै, पता चलबे करतै। धन्यवाद हमर जिंदगी बचाबैके लेल। अहाँ पर हम विश्वास नहि करै छलियै जेकि अहाँ हमरा हितके लेल बोलै छलियै, हमरा जिंदगीके बारेमे अहाँ सोचलियै, लेकिन अहाँके हम गलत समझलहुँ, एहिके लेल माफी मांगै छी और हमर जिंदगी बचा देलहुँ, ताहिके लेल अहाँके धन्यवाद करै अरे छी। जिंदगी बचेते कोना नहि, अरे एक साथ दूगो जिंदगी खराब होइ छलै, अहाँके ओकर पत्नी के, आ उ ओकरा की जाय है, ओकरा तऽ प्यार के भूत सवार है माथा पे। मनसुखा जी ई राज अहाँ अपना दिल में छुपा कऽ और अहाँ वापस भऽ जाउ। मंगला के आब हम बतेबै जे औरत के जिंदगी के साथ खेले के महरम की होइ छै, ठीक ना? आखिर हम नहीं बतेते ई बात तऽ न जाने ई हमर दोस्त आगे आगे की कऽ लेतै, के देखलकै हन, तैं तऽ हमरा ई भंडा फोड़े पड़ल। तो रहि गेली, अखन तक नहि एलै। टाइम देने छलै जे सवेरे हम यहाँ मिले ला, ओनाहिते ओकरा कहने छलै कि गार्जियन से पूछि के आओ बियाह करे के लिए तैयार है कि नहीं। हमरा बुझाय तैयार भऽ गेलै, तैं दुआरे मिठाई उठाई खरीदे लगलै कन मार्केटमे, बुझाय आइ मुँह मीठा करतै। कहली एक बेर ओकरा से बियाह तऽ होइ दियै, तकर बाद तऽ ओकरा सारा सम्पत्ति लऽ कऽ हमेशा हमेशा के लिए विदेश चलि जेबै। लड़की सब भोली भाली होइ छै, तुरंत ओकरा प्यार के जाल में फंसा लै है लड़का सब आइ काल्हि के। तुरंत हमरा प्यार के जाल में फंसियो गेलै, लेकिन अखन तक नहि। की भेलै बात? कमीना जा कुत्ता दोगला, जा तू की अपने आप के समझे छी महान चतुर चलाक आ हरामी कह तोरा तो हमरा देखते माता खून खौले छौ, खून जा खून की? खून खौले छौ। एना किया करै छी अहाँ? पगला गेलै कि दिमाग अहाँके खराब भऽ गेल? दिमाग हमर खराब। अरे अहाँ हमरा से प्यार करै छी, हम अहाँ से प्यार करै छी, आ जल्दी शादी करे वाला छै, दुनू गोटा शादी के बंधन में बंधबै। हमर हाथ, हमर हाथ, कमीना, खबरदार! अरे अपना तू गंदा हाथ से ना और ई गंदा जुबान से ना न हमर कलाई पकड़, न तू हमर नाम ले, और प्यार के नाम बदनाम करे छी तू। शर्म नहीं होइ छौ? तोरा चुल्लू पानि में डूब के मर जेबा के चाही, कुत्ता, कमीना, हराम जादा। अरे की भेल अहाँके? किया गोसायल छी? अहाँके कोई कुछ कहलक हन की? हमरा के की कुछ कहत? तोहर ई जे असलियत छलो ने चेहरा में छुपल, ओ निकलि के सामने में आबि गेल। एक शादीशुदा होइत भी कुमार लड़की के अपना झांसा में फंसा कऽ आ जिंदगी बर्बाद करे, तोरा शर्म नहीं आबै छौ? हैं, शर्म नहीं आबै छौ? और अपने आप के तू अकेलापन समझै छी? की कहली जे हम कुमारे छी, हमरा केओ नहि छै दुनिया में? आँय, और जे लड़की से शादी कऽ के घर में रखने छौ, के छौ तोहर? आँय, के छौ तोहर? अरे कोन लड़की, केकर लड़की? किया नहि हम बात बोलै छी? बात समझे के कोशिश करबी। एहन कोनो बात नहि छै कल, बुझलियै ने? एहन कोनो बात नहि छै कल। नहि छै? आँय, इएह छौ? इएह छियै इएह बाबू। छै। हँ। अरे सटका ले, सटका एकरा, ई उखाड़ ले चूर के। हमरा बेटी के धक्का दै वाला। हमरा बेटी के, हमरा बेटी के। आँय? की बुझल आँय? एडू गेरू के बेटी छै आँय? एना वाला के घर के बेटी छलै उ। जाइ ना। झाड़ि दियौ मंडल, मंडल झाड़ि देबौ। गलती भऽ गेलै, लेकिन ई सब बात एकरा कहलकै के? के कहलकै? हमरा से नहि समझ में ए, के कहलकै? जकर नहि नियत बाबू। खराब रहै छै ने, हँ, तऽ नियत यदि खराब रहै छै तऽ कोइ ने कोइ कहिए दै छै। आँय? ओ तऽ संजोग छलै हँ जे तू हमरा बेटी संगे बियाह नहि अखन केलह। कोन दशा हमरा घर में हेतियै? आँय? ई बात हम कहलियै। बहुत नीक केली, बहुत सुंदर केली, बहुत बढ़िया। मनसुखा, ई के छै? गद्दार इंसान कही के, दोस्त के नाम पर तू दुश्मन छा, तू कलंक छा। कलंक। कलंक छा सार, तोरा कहियो ना मार छोड़बो नहीं तोरा। सुनू। सुनू। ऊना भेलै बाजार, ऊना भेलै गद्दार। तू भेलही कुत्ता, तू भेलही। तोहर बहु अच्छे तऽ रहला ने, तू ओकरा जिंदगी के खराब भेल। जिंदगी, जिंदगी हमरा बेटी का बर्बाद। तोरा बाप नहि छला, मर गेल छला जे तू ओकरा कहली हम कुमार छियै? त किया ने कहब? तू हमर बहू छी, हमरा जोड़ी तोर तोर जोड़ी मैच करे हो तू कहती। ओहि दिन कहाँ छलही? तू ओहि दिन ई कहाँ कनिया छलही? छै। तू ओहि दिन एकदम कहाँ सही। छलही? एकर घर वाली छै ई। हमरा जिंदगी खराब करबे करै छी, लेकिन तू ओकर जिंदगी खराब कर देलही। देखियौ, रुकू। घर पहिले चल, तू घर चला, तोरा हम देखबै छियो। नहि खरियत हम लऽ लेलो तऽ तू तू हमरा नाम कुत्ता तू पोसली। तू पहिले घर चल, कलंक सब तकर बाद नहि तोरा हम सुझेबो। घर वाली छलै हँ। बाबू ना, हमरा माफ कर। हम कहने छलियो बेटी तोरा, एहन एहन बहुत धोखबाजी होइ छै। ठकि फुसि कऽ काल्हि पीबू फेकू ने गिलास बना दू। आई मनसुखा अगर सही समय पर अगर आई हमरा नहीं बतैते रहे, असलियत नहीं देखते रहे, तो न जाने हमरा जिंदगी में कौन सा आगि लागि गेल रहते रहे। मगर अहूँके गलती यऽ। ई प्यार मोहब्बत कथी छियै? किछु नहि छियै। अरे जे माय बाप अहाँके पैदा केलक तकरा से प्यारे मोहब्बत नहि, आ गाय मरद से, गाय लड़का से प्यार मोहब्बत करै बौआ, चलली हन। हमरा कहलकै, कहलियै हम तऽ नहि देखने छियौ। ई हमरा एते विश्वास दिएलक, एते कहलियै आब धिया पुता थोड़े छै। कक्का, धिया पुता ओनाहिते बहुते कुछ कहै छै, मगर धिया पुता के कभी बात नहि विश्वास करबाक चाही आ नहि ओकरा बात पे अयबाक चाही। अरे अहाँ बड़ बुजुर्ग छी, अहाँ तऽ बहुत चीज देखने हेबै अपना उमर मे। सही कहलियै मनसुखा जी अहाँ। जे माय बाप जन्म दै छै, जे माय बाप बाप कनिगो से पोसि पालि कऽ बड़ा करै छै, हर सुख दुख में साथ रहै छै, आदमी ओहि माय बाप के भूलि जाइ छै, ओहि माय बाप से ओते प्यार नहि कऽ पाबै छै, लेकिन कोई गैर आदमी के लेल ओहि झूठा शब्द में, झूठा प्यार में एते भरोसा भऽ जाइ छै, एते विश्वास भऽ जाइ छै जो अपना जिंदगी तक के फैसला लऽ लै छै। देखी बेटी, आइ हम माय बाप मरि जैतियौ, आइ तू क्या लेती तऽ रोड पर भटकैती, रोबती। सही में आइ के बाद हम कोनो लड़का से प्यार नहीं करबो। आइ से तू बिसरि जो ई बात। जहाँ तू दुनू प्राणी हमरा कऽ देबही बियाह, जेकरा हाथ धरा देबही खोज कऽ, हम ओकरा साथे चलि देबो। हम अपना जिंदगी के फैसला हम खुद नहीं लेब। मनसुख जी, आइ अहाँ इज्जत हमर बचा लेलहुँ। अहाँके जिंदगी भर हम ऋणी रहब, बुझलियै? जिंदगी भर ऋणी अरे रहब। केहन बात करै छी कक्का? इज्जत हम कथी लए बतायब? हमरा तऽ हमरा आइ तऽ बेटी फर्ज तोहर छलै जिंदगी कि बर्बाद भए जैतियौ। नहि। चल घर चल चल। कक्का, समझ। और हाँ, अहाँ सब की देखै छी, जते भी हमर बहिन छी, सबसँ हम विनती करै छी। देख लेलियै ने हमर दासा। आइ काल्हिके लड़का कोइ प्यार मोहब्बत नहि करै छै। शादीशुदा भेलाके बाद लड़कीके देखलक, कहलक हम कुमार छी। 2 बच्चाके बापो भेल, लेकिन ओ कहै छै हम कुमार छी। आओर प्यार मोहब्बत कऽ कऽ लड़कीके झाँसामे लऽ आबै छै आओर आनि कऽ तकर बाद ओकरा जिन्दगीके साथ खेलबाड़ करै छै। ताहि दुआरे सबसँ विनती करै छी जे माय बाप जहाँ बियाह शादीके फैसला करय वहाँ करब, आओर माय बापसँ फालतू नहि चलब। एक माइए बाप एहन साथी होइ छै जे अहाँके जीवनके बारेमे, अहाँके दुःख सुखके बारेमे सोचै छै, बाद बाँकी केओ नहि सोचै छै। जे गलती हम करै लए जा रहल छली ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब।